रे किया कानै छी नुनु तोरा बैलन किनी देवा। अच्छा। अरे सुंदर लड़की देखी शादी करी देवा नुनु चुप चुप। आ हमर नहीं सुनबे? बोला। कि के शादी में हमें चार चक्का गाड़ी लेबो। अच्छा। हाँ, आ गाड़ी पर बैठी के हॉर्न बजेबो, हॉर्न को। आबू, हम जिस स्पीड से उठाएंगे, हम जिस स्पीड से उठेबे वह स्पीड में चलिए। कि आगे शादी में, आगे शादी में, आगे शादी में हमें चार चक्का गाड़ी लेबो, गाड़ी पर बैठी के हॉर्न बजेबो, हॉर्न को को, हॉर्न को को, हॉर्न को को, हॉर्न को को। किया कहनै छी, किया कहनै छी, किया कहनै छी नुनु तोरा बैलन किनी देवा, सुंदर लड़की देखी शादी करी देवा नुनु चुप चुप, बाबू चुप चुप, सुगा चुप चुप, सोना चुप चुप। अच्छा, क्या बात है। हमर दिल जाने लाली हमें बहुत मनाल एगो हम, हमर दिल जाने लाली हमें बहुत मनाल। हाथ धरे राजब देसी हरावे, पीठ से मन गुदगुदावे, बता रे जो। कौन? लाखों मेरे एक दुल्हनिया खोज देबो तोरा निमन कनिया, रोजे अपना हाथ से खिले तो खाना बढ़िया बढ़िया। की कहली तू कि लाखों में रे एक दुल्हनिया खोज देबो तोरा निमन कनिया आरो आ रोजे अपना हाथ से खिले तो खाना बढ़िया बढ़िया। एगो बात जानै छी तू? एते बड़ भए गेलियै, हमर बरतुहार नहीं आबै छै। लोग की कहै छै हमरा मालूम छौ? की कहै छौ? कि कोई कहै छै औका बौका, अरे कोई कहै छै पागल। ओहो। कि राति भर चिन्ता से रहै छियै जागल। लाखों मेरे एक दुल्हनिया खोज देबो तोरा निमन कनिया, रोजे अपना हाथ से खिले तो खाना बढ़िया बढ़िया। अरे कोई कहै छै औका बौका, कोई कहै छै पागल, राति भर चिन्ता से रहै छियै जागल। ए कि हमरा केतनो बहकैबे तोरा झांसा में नहीं अइबो। किया रे? नहीं अइबो। किया? हमरा केतनो बहकैबे तोरा झांसा में नहीं अइबो, आ बिहा करी गाड़ी लेबो, हॉर्न बजेबो, हॉर्न को को, हॉर्न को को, हॉर्न को को, हॉर्न को को। हमरा के लड़का के तू बोलाना ना पैबा, ए राजा रे, अरे अइबा कि ना अइबा। बोला अइबा कि ना अइबा। कौन? हरो पुस्ती धीरे धीरे बेसी जल्दी नहीं करे, तब तक सर में बैठ के बेटा कॉफी लेके ओ पर। की कहले? कि आरो कुछ दिन धीरज धर अच्छा। अरे बेसी जल्दी नहीं करे, अरे तब तक घर में बैठ के बेटा कॉपी लेके वहाँ पर अगे माय, तू तऽ माय छी, सब बात जानै छी, एगो बात जानै छी। अभी पढ़ा लिखा के उम्र छो। अच्छा। पढ़ लिख ले तो आगे सोचिए शादी ब्याह के बारे में। अच्छा, आब कते पढ़िए हो? पढ़े के उम्र लोग के सब दिन नहीं रहे छे। हमरा एहन पढ़ाई, एगो बात कहबो। बोले। सुन न, कि के मैयो शादी कराई दे मोरे। ओहो। हाँ, गे मैयो शादी कराई दे मोर, गोरवा धो धो के पीबो तोर। मैयो शादी कराई दे मोर, गोरवा धो धो के पीबो तोर। सुन न एगो बात। बोले। तू कहली ना आरो कुछ दिन धीरज धरे, बेसी जल्दी नहीं करे। सही है तो आ कहली। जानै छी एगो बात? की? जानै छी एगो बात? बोल ना। आगे की चश्मा वाला भैया के छोड़े। ई गमछा वाला। हाँ, एकरा में बेसी एनर्जी छै। सच में एनर्जी की छै। गमछा वाला भैया के अरे बहु बड़ी सुंदर। बियाह भेल छ? कुमारे छो? बियाह भेल छै। कहै छै चमेलिया से बियाह भेल छै। ए हाँ, तोरा चमेलिया मिलला? अच्छा, नहीं नहीं। बभिनिया से। कोई बात नहीं। कहै छै देखिए, बभिनिया से। सब सब हम लोग एक ईश्वर के संतान हैं और ये सब नहीं देखना चाहिए। कल कहे कि गमछा वाला भैया के अरे बहु बड़ी सुंदर, ओकरा देखी के मन भेलै के छुछुंदर। ओकरा देखी के मन भेलै गे छुछुंदर, ओकरा देखी के मन भेलै गे छुछुंदर। हर पति धीरे ढल बेसी जल्दी नहीं करे, तब तक घर में बैठ के बेटा कॉपी लेके वो पढ़े। अरे टोपी वाला भैया के बहु बड़ी सुंदर, ओकरा देखी के मन भेलै के छुछुंदर। ओकरा देखी के मन भेलै गे छुछुंदर, ओकरा देखी के मन भेलै गे। सुन ना। सुना ना। आ चमेलिया के देख के तोहर मन छुछुंदर भाग। अच्छा, एगो बात बता। की? शरीर के बनावट जात पात पर जाइ छै? तऽ उषा जी। हाँ? जी, कहू, अहाँ तनी बाजि लिअ। देशक संविधान के बनेने छलै तऽ याद यऽ? ओ जरा गेलियै। आय? जय भीम। कहू। देशक संविधान के बनेने छलनि से पता आय? के बनेने छै? अहाँ बनेने? या जाति के एगो चमारे बनेने छलै। अच्छा छोड़ू, ओ कहावत नहीं छै यौ कि तोरे हम कनिया बनथियो गे पगली, रहथी जे जात हमारे। अच्छा, यो सुने भाई, वैसा पहले हमर बात सुन कि कहू। ना हमर बात जे मनबे तोहार गोरब दबैबो। साचो? तब की आप बहू के हाथे बना का खूब भोजन करेबो। तब तक काल्हे करा देबो गुनगुन। करा न दे। गुनगुन से करबी? ना। करबी गुनगुन बिहार गौरव जी से? नहीं करबी? नंदनी, तो करबी शादी? छाओ नंदनी पसंद? ये तो अपने शादीशुदा, ये कैसे शादी करे? अच्छा, आप कर लीजिए ना, आप कर लीजिए। हमको अभी शादी नहीं करना। और अभी नहीं करना है, अभी छोटी सी है नहीं। बच्ची। नहीं, एगो बात कह, एगो एगो कनिया छेबे करे, आप चार गो लेके हम मार खेबे? हाँ? सुनू एगो बात। और एक मिनट। कहू ना। पूजा के जे अध्यक्ष छथि, हुनका शोचनीय सँ 1001 टका के क्या बात है, आशीर्वाद। धन्यवाद। क्या एक बेर बहुत सब केओ बहुत झमटगर धन्यवाद थपड़ी उनको। बजा दियौ। बहुत बहुत धन्यवाद। धन्यवाद, बहुत बहुत धन्यवाद भैया। कल कहे कि हमर बात जे मनबे तोहर गौरव दबैबो। ओहो। अब अहाँ सब कहबै कि बिहा करी गाड़ी लेबो, हरन बजेबो हरन, कनी जोर से, कि बिहा करी गाड़ी लेबो, हरन बजेबो हरन, हरन। अरे को को किया कहनै छी, किया कहनै छी, किया कहनै छी नुनु तोरा बैलून किनी देबो, सुंदर लड़की देखी शादी करी देबो। नुनु चुप चुप, नुनु चुप चुप, बौआ चुप चुप, सुगा चुप चुप। आगे शादी में हमें चार चक्का गाड़ी लेबो, गाड़ी पर बैठी के हॉर्न बजे।